आबि गेलहुँ उगना महादेव मंदिर। हिमगिरी ऊपर बसे कैलाश, ता चढ़ी उगना करे निवास। हर हर महादेव। चल देखियो भैया जहिया से महादेव छथिन तहिए से इनार छै, तहिया से कूप छै। इएह विद्यापति इएह पैर मारि के देखेने रहथिन महादेव के। इएह वाला इएह छियै कूप, ओएह इनार छै। ओएह। बाबा ठीक छी? हर हर महादेव। पार्वती पते हर हर महादेव। बाबा के दर्शन मजा आबि जाइ छै ने भाई, मोन तृप्त। हम अहूँ सबके लऽ लै छी, सब फॉलोअर सब छथिन ब्लॉगमे। कतऽ घर भेल? झंझारपुर। झंझारपुर कतऽ? झंझारपुर आर एस। आर एस। चलू निश्चित देखल करू अहाँ सब, अहीं सब देखै छियै तऽ हम आगाँ बढ़ै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ जाइके छै उगना महादेव, तऽ स्नान कऽ लै छी पहिले, तैयार भऽ जाइ छी, तकर बाद जेबै। 7-8 आदमी हेबै कि 10 आदमी हेबै बुझल नहि यऽ कए आदमी छै, लेकिन जेबै। देखियौ कुर्ताके कलेक्शन हमर भयंकरे छै, बड्ड कुर्ता छै, ई पूरा कुर्ते छै, इम्हर कुर्ता छै, पहिरबै आइ उज्जरवला। चलू तऽ आब स्नान पहिले कऽ लेल जाय। तऽ रेडी भऽ गेलहुँ हेँ, आब चलै छी उगना महादेव। देखै छियै के सब जेता, ओना काफी लोक छथि। आब भऽ गेल, हम एतऽसँ तऽ एकटा गाड़ी लेबै, आब ओतऽ जाकऽ 2 हेतै कि 3 हेतै। चंदन बाबूके इंतजारमे छी, चंदन बाबू एता तकर बाद आगाँ। इनका सबके कतबो समय दऽ दियौन जे एतबा बजे तैयार होइके छै, लेकिन ई सब लेट हेबे करतै। हमसब पूजा पाठ करऽ वाला पूजा आदमी पाठ सब नहि, अहाँ पुरुष रूपमे अहाँ सब महिला भेलहुँ। महिलाके होइ छै जे टाइमिंगके कोनो, महिला कहत 9:30 तऽ 10, 10 तऽ 10:30, हमसब 11। अहाँके पूजा पाठ कऽ कऽ निकललहुँ घरसँ, ओहिमे समय लगै छै। अच्छा ठीक छै, हम नहि पूजा पाठ करै छी, हम करऽ जा रहल छी। देखियौ बदमाशी हिनका सबके। ई बताउ, प्रशासने परेशान कऽ रहल छै लोकके। कनि रोडसँ साइड कऽ कऽ लगायब अहाँ सब के छथि। आब विदा होइ लए तैयार छी हमसब। तऽ आब हमसब विदा भेलहुँ हेँ। सीट अदला बदली भऽ गेलै ने? 7 आदमी हमसब छी, एक आदमी नखरा कऽ देला गोपाल जी। लेकिन हम हुनका ई कहऽ चाहबनि, वीडियो देखबे करता, जे अहाँ एहन बुड़बक कोइ नहि जे अहाँके फोकट फंडमे लऽ जैतहुँ, गाड़ीमे बैसा कऽ होइते तऽ ओतऽ छोला चूड़ा सेहो खुएतहुँ, बाबाके दर्शन सेहो होइते। कर्ममे आगि लागल अइ तऽ गेलहुँ नहि। की भाय सत्यम बाबू, कर्ममे आगि लागल रहत तहिना नहि जाय। एकटा अनुरोध रहत जे उगना महादेव बहुत प्रसिद्ध छथिन पूरा मिथिलाके अंदरमे, मधुबनी दरभंगा जिलाके अंदरमे जतऽ कहियो ई बहुत फेमस छै। और एतुका रोडके स्थिति बहुत दयनीय है, बहुत बेसी दयनीय है, जे गाड़ी अहाँके बुझियौ जे डोला दै छै एकदम। तऽ ई रोड बनबाक चाही एटलीस्ट। गाड़ी पार्क करै लए एते दूर आबऽ पड़ै छै। चलू बाबा दरबार, हर हर महादेव। उगना महादेव मंदिर के प्रवेश द्वार, पहले मंदिर पहले पोखरि पर चलू। जल लोटा। हाँ भैया देखियो हमार बबलू यादव के हमार दोस्ती में लोटा लऽ कऽ दुनू हाथ में हमार हिस्सा लोटा ले लगा, कहलक जे ब्लॉग सब कतऽ गेलो रो, हो गेलो आगा। देखियो उगना महादेव मंदिर के ई पोखरि भऽ गेल। और मिथिला में हर मंदिर में पोखरि छै, ई उगना महादेव के भऽ गेल। जल पोखरि से नहि लऽ कऽ इनार से लै छै, कियाकि पोखरि के गंदा नहि छै, इनार के जल बढ़िया छै, ताहि दुआरे एतो भीड़ जबरदस्त छै। इनार में वेंटिलेटर लगा देलकै ओ। बताए बाबू एकर बाद नंबर है आगू पाछू। वाह कतेक गहीर में यौ जल। देखियौ भैया जहिया से महादेव छथिन तहिए से इनार छै, तहिया से कूप छै। इएह विद्यापति इएह पैर मारि के देखेने रहथिन महादेव के। इएह वाला इएह छियै कूप, ओएह इनार छै, ओएह। हर हर महादेव। यौ लोटा फूल वाला भैया, भाईजी कनि डंटा राखू तऽ हमर वाला। हाँ यहाँ रखने रहो। रुपैआ तुपैया बादमे कहबै, एखन खाली दियौ। हाँ, अपन भैयारी सब छै, रुपैआ तुपैया बेसी नहि कहैके छै। ललका वाला गुलाबो लेबहक? गुलाब लेबह तऽ लऽ लऽ। जटाधारी पर ध्यान देलखिन हैं। हर हर महादेव। मालो देलहुँ हमरा। हर हर महादेव। आबि गेलहुँ उगना महादेव मंदिर। आ लेकिन अहाँ सब हमरा धन्यवाद दिअ, हमरे प्लान रहे तऽ सब गोटा एलहुँ हैं, सक्सीड केलहुँ हैं। हिमगिरी ऊपर बसे कैलाश, ता चढ़ी उगना करे निवास। हर हर महादेव। बाबा दरबार। हम असगरेटा नहि दर्शन करै छी, लाखों आदमीके दर्शन करायल संगे, तेँ हमरा कनि दुगुना मेहनत करऽ पड़ैए। उग्रनाथ धाम, उगना महादेव। चलल जाय। आहा। देखियौ भैया, हटू हटू हटू, कनि दर्शन करो। बाबा ठीक छी? हर हर महादेव। अबै छी, अबै छी बाबा। हर महादेव बाबा। ओम बाबा पवित्र पवित्र वासर्वावस्थां गतो विवाह समरे पुंडरीकाक्ष सदाध्या ध्यान करू, पहिने प्रार्थना करू बाबा से। ओम ध्यान तक महेश कर दुर्गति निभम चारु चंद्रावतम चंद्रनाथ भोजलंग ओम जय जय बाबा शंकर परिवारे नमः। हरि ओम फोटो नहीं खींचो ना, कहीं पीछे वाला ना। जय जय। विष्णु ई प्रांगण अहाँके पूरा उगना महादेव के। काली माँ, जय माँ काली। काल भैरव। भाईजी के संगे एगो फोटो लियो, पकड़ा गेली भाईजी। ई अहाँके पूरा प्रांगण। आशीष अहाँके सबठाम जाकऽ जल दऽ रहल छथिन, फूल दऽ रहल छथिन। हमहूँ सबठाम दर्शन पूरा कराए दै छी अहाँ सबके। आओर ई मिथिला छै तऽ बड़के गाछ, पीपलके गाछ, पाकड़िके गाछके पूजा होइ छै, तऽ बुझियौ अहाँ सब ई चीज बुझबाक चाही, कल्चर है हमर अहाँके। काशी विश्वनाथ मंदिर। शनि मंदिर, शनि देवता। माँ पार्वती, माँ पार्वती। ओहिना होइ गा, औसे नहि होइ। बूढ़ भऽ गेलै। माँ पार्वती, ई माँ पार्वती के मंदिर, महादेव के मंदिर के सामने देख सकै छियै पाग जे छै अटैच रहै। नंदी बाबा के सवारी। बाबा विद्यापति। बाबा विद्यापति। और मिथिला में कोई अभागले है जिनका विद्यापति के बारे में जानकारी नहीं हेतनि। महादेव के प्रकट कऽ लेने रहथिन अपना ओतऽ, उगना महादेव और विद्यापति। ई भव्य मंदिर उगना महादेव। नमः पार्वती पते हर हर महादेव। चलू अहाँ सब बस, हर हर महादेव। हमर साथी सब बदलि गेल। ड्राइवर कतऽ गेल हमर? हे, गाड़ी बदल लिया, तुम धोखा दे दिया, लेकिन सुकून भेट गेलै बाबा लग आबि कऽ। चल चल, निश्चित देखल करू अहाँ सब, अहीं सब देखै छियै तऽ हम आगाँ बढ़ै छी। हम अहूँ सबके लऽ लै छी, सब फॉलोअर सब छथिन ब्लॉगमे। कतऽ घर भेल? झंझारपुर। झंझारपुर कतऽ? झंझारपुर आर एस। आर एस। चलो, बाबा के दर्शन मजा आबि जाइ छै ने भाई, मोन तृप्त, मोन खुश। सुकून जे है ने से असली बाबे लग छै, महादेवे लग। बाबा लग आउ सुकून और ओ सुकून अहाँके जे प्राप्ति है ओ कतहु नहि हैत।